अहाँ सब गोटे के हमर मैथिल चैनल खेलक बोखार में स्वागत अछि। आइ हम बात करब बिहार के नवका खेल परिसर के लऽ कऽ। पिछला दिन एहि खेल परिसर के मुख्यमंत्री नीतीश कुमार उद्घाटन केलथि। एहि खेल परिसर में कई खास बात छै। एहि खेल परिसर में अहाँ के 14 इंडोर और 10 आउटडोर स्टेडियम अछि। एहि में हॉकी के अलावा और अन्य खेल के मैच भऽ सकैए। अहाँके हम बता दी कि बिहारक ई नवका खेल परिसर काफी चर्चामे अछि। एहि खेल परिसरमे स्टेडियमके अलावा हॉस्पिटल अछि आओर खेल यूनिवर्सिटी सेहो अछि। एहि यूनिवर्सिटीमे कई खिलाड़ी एक साथ प्रैक्टिस कऽ सकै छथि। अहाँके हम बता दी कि एहि स्टेडियमके 2007 मे सीएम नीतीश कुमार घोषणा केने रहथि। 2016 मे शिलान्यास केलथि आओर 2018 मे काम शुरू भेल। लेकिन अहाँके हम बता दी कि कोरोना काल मे स्टेडियम के निर्माण काफी प्रभावित भेल, मुदा एहि सबके बावजूद स्टेडियम के निर्माण लगभग 60% आइ के तारीख में पूरा भऽ चुकल अछि। उद्घाटन मैच के दौरान अहाँके इंडियन टीम आपस में मैच खेललथि। एकर आनंद न केवल नीतीश कुमार बल्कि ओतऽ मौजूद गांव के लोग और पदाधिकारी अधिकारी सब मौजूद रहथि, सब आनंद लेलथि। एहि दौरान अहाँके हम बता दी कि बिहार में ई स्टेडियम के खुलला सँ न केवल बिहार बल्कि देश के हर राज्य के खिलाड़ी के फायदा हैत। बिहार सरकार उड़ीसा सरकार के राह पर आगे बढ़ि रहल अछि। लेकिन अहाँके हम बता दी कि उड़ीसा सरकार अपन स्थापित कऽ चुकल अछि। आब नीतीश कुमार यानी बिहार के मुख्यमंत्री, बिहार के सरकार आब खेल जगत में अपन पैठ बनबऽ के कोशिश कऽ रहल अछि। हालांकि एहि बेर कएटा इवेंट पैघ भेल है, लेकिन ओहिमे बिहार के एकटा खिलाड़ी हिस्सा नहि लेलथि। इएह वजह छै कि बिहार में आइयो कई जिला में स्टेडियम नहि छै, मूलभूत सुविधाएं नहि छै, कोच नहि छै। इएह कारण छै कि लोग खेल के प्रति अपन ध्यान नहि दऽ रहल छथि। लेकिन एहि स्टेडियम के खुलला के बाद हर राज्य के खिलाड़ी खेल में रुचि देखेता और मैदान पर उतरि कऽ अपन राज्य के, अपन देश के नाम रोशन करता। एहि सबके बावजूद अहाँके हम बता दी कि ई स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स 90 एकड़ में फैलल अछि और एकर निर्माण में लगभग 750 करोड़ रुपया के खर्च आयत। एहिके बाद अहाँके कुलपति के भर्ती हेतनि, ओहिके अलावा प्रोफेसर वगैरह सबके भर्ती हेतै और एहि सबके बावजूद स्टेडियम के शुरुआत भेल है। अहाँ सब गोटे के हमर चैनल में स्वागत अछि। अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब करू, देखू, आनंद लिअ और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करू। धन्यवाद।